बुझो कहली दूध ला त भेज देबै लेकिन इहो जे छोड़बा के लाबऽ गेलै हन से कहाँ अखन तक एलै हम बैसल छलहुँ से ई छोड़ा देबै जे ढेर भऽ गेल हँ आइ आ रे। भरि समर मनरुआ साथे घुमैत रहै छै बौआइत रहै मंगरवा छै साथे हँ तू कतऽ गेल छली रे आँय गेल छलै घाट बनबै ले हम कोने बैठल छियै उ तऽ हमहूँ बुझै छी लेकिन तोरा के कहलको जाइला आँय बुझो। अखन एलियै तू वाह। आ वो बाप गेलो बचबिला तब एलियै अपना तोरा चाख ना कि जाइ छै तब ओ नहि आबै छै तते घीच घाच के बलियै ओकरा आइ दे मे घाट ने बनेबै तऽ छठि कतऽ कलबी तू यहाँ कहि तऽ ओना तोहर बाबू छौ ओतऽ देखै ला बुलवा जेबो हिनका कले सब पता छै हँ नहि जाइ छियै अले चलू बे मैगे हाँ। ई छेप के नाम ला देख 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 ए ई चीज छोड़ नहि खाइ छै दुइया गो दुइया गो छोड़ ले छोड़ ले खबै पाबन बना गप छै केना सामान लूझै है केना लूझै है करे कथी भेल तोरा आँय अच्छा चेप ने खा देबी तऽ केला देखी ए, पाबन आ कोनो चीज नहि गोल ले गोल ले गोल ले एते दिन गोल छठी मैया के चलते कुछो है गलल है सड़ल पकड़ रह नहीं कोनो बात ना हम छठी मैया के कहि देबै हाँ। हमरा ई बुचवा दो खा ले छै तू सब चीज कभी भाई खाइए लै छी अरे बेटा नहीं खेबी नहीं खेबी नहीं होते खाए ला ई सब आए बड़ बदमाशी करै तू छै कहिया खेबै ये जब भोरका अरब भऽ जेतै ने तकर बाद ए तू चबल चला पारन के खेबी तऽ हाँ। बड़ चलाक हमरा बुझाया कि तू जब हम चुइत लेबै लाइत के तब तू जब कभी अरे हम नहीं खेबै नहीं खेतै कोई पाबन भऽ जाइ छै तब खाइ छै या हो छिंगाला हो या हो बाबू हो एगो छिंगाला खा नहि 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 खाइ छै सिंघारा सब केहन भऽ गेलै छोड़बा देखै तऽ एक नंबर के बदमाश है ये राखि दे राखि दे बा बदमाश छियै हम कथी के बदमाश छियै के आ ओहो से बेसी तऽ अहाँ बदमाश छी कथी हम बदमाश छियै हम की करियै से बदमाश छियै अहाँ की गेलै अहीं पर गेल अहाँके बेटा अहीं पर गेल अहाँके हमरे पर गेलै आ मिस कॉल हम मारि देली तक तो हम अहाँ नहि अथी करि जाय ओ गलती से रिसीव करवाए गेल तऽ हम की करियै हमरा की पता कि एहन शैतान होतै आँय या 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 नहीं खाइ नहीं ई सब रख बनवला चीज खाइ से एहि सब सामान से तू दूरे रहबही बुझली ना दूरे। धिया पुता छै हाँ जो यौ हाँ जो चल खाना बनेने छियौ आ खा लिहे तू या हम नहीं खाबू या के नहीं नहीं चली नहीं तू खा आ। लिहे चल खाना जो बनेने एला छियौ तऽ खा लिहे कथी बनेने छा चल ने देखै छियै दालि भात छै दालि भात हाँ दे तो हमला दे या दै छियै लेबै जल्दी चल हमरा उ नहि कहि देलकै चेप केला सब चले चंदरा सब कते नीक नीक चीज सब चले आ से नहि कहि देलकै आँय। ई बड़ा कहिया हाँ दैया ई छोरा पाबनि के सामान केना लूझऽ लगलै आबिते मातर कही तऽ आँय अगर कहीं एकोटा खा गेलै तऽ की होतै अनटोना पाबनि छै आँय कहीं कुछ भऽ जेतै तऽ लेनी के देनी ने हमरा पड़ि जायत एते मेहनत कऽ कऽ हम पाबनि तिहार करि रहल छी आ से छोरा एखन को हमर बात नहि बुझैया आय गे कतऽ हम एहि सामान सबके रखियै अगर अपना घरमे जे रखबै तऽ छोरा नुका छोरा के खा नहि लै ऐठ उठ नहि करि दै केना करू हम ककरा ओतऽ धऽ हाँ एक काम करै छी सबसँ नीक सारा सामान पाबनिके लऽ जाकऽ बम्मा वाली ओतऽ राखि दै छी ओतऽ तऽ छोरा नहि जेतै आँय ओकरा लए कहने तऽ हर हरदम रहत हमरा डर लगल अपना घरमे राखब तऽ ओकरा तऽ सब सामान धऽ आयब तऽ बेफिक्र भऽ जायब दसो गो काम हमरा सबटा काम काजमे लागि जायब ओकरा इएह पर ध्यान रहतै एक काम कर जाइ छी ओकरे ओतऽ दऽ आबै छी सबटा सामान उठा कऽ बामा वाली गे दया के दया ये की होय है ये ये की होइए कामे कर रहल छियै कहू ने कहलिए बहिन कनी पाबनि के सामान सब रखे के छै यहाँ के घर में चौकी हमरा यहाँ अहाँ यहाँ की भऽ गेलक हँ? की कहियै हिनकर कथा कहै छी कथी हमर बेटा जे है हाँ। से जखन से अइले घाट पर में घाट बना कऽ तखन से खाने केला लूझे है खाने सेब लूझे है खाने सिंघाड़ा लूझे है कहियो तऽ अगर ऐट कुट जे भऽ जेतै केता? पाबनि के सामान छै अहो ने मतलब कुछ भी भऽ जेतै तऽ हम केना कऽ की आ ये एहन महाभारत पबनी छियै आ कोनो चीज जुठाइए से देतै कहलहुँ अते नहि मिनिस्टर करै छी आ धिया पुता है के नहीं बुझल जेतै कोई सामान उठा के खाइए लेतै हाँ तो हम ओकरा हरदम रवि नहीं नजर नहीं देने नहीं ना निगरानी थोड़ी करबे भर दिन वएह तो दसो गो हमरा काम है अखन पाबनि तिहार काम ना है के काम काज कते से है तऽ के मार ठीके के पड़ल कहलियै। छै ताहि दुआरे हम चलिए ओ छोरा से नुका चोरा के चलि एलियै भले चलि एलियै अहाँके घर में राखि देबै ने तू तऽ एतऽ देखऽ नहि एतै रख दियौ हमरे तऽ घर हम में टेंशन से फ्री रहब हमर घर एनी टाइम लगले रहै है आ हमरा घर में देखबे करै छै कोनो धिया पुता जेबो नहि करै है हमरा घर में सब सामान अहाँके नेमे निष्ठा से रहत आ हमरा घर में कोई जुठेबो नहीं करत हमर छौड़ा बड्ड बदमाश बड्ड बदमाश जे नहीं कहियो वएह करै बढ़ के गधा टा के भेल जाय लेकिन कनिको बुद्धि न कनिको हाँ, से बुद्धि तऽ ठीके कहै छी अहाँके बेटा के एको रत्ती बुद्धि ज्ञान नहि बहिन यऽ कनि ई सामान सब राखि दे अपना घर अच्छा, में। अच्छा, हम धऽ दै छी। हाँ, घर लगा के राखब किए हाँ। हम चलै छी घर और भी धऽ काम दै काज छी छै नीक जकाँ आ जहिया अहाँके काम होत ने तहिया हमरा हियाँ से लऽ जा हाँ हाँ के? हाँ, काल्हे के बेर लऽ जाय हम लऽ के अच्छा, जाय घाट पर ना तखने में हाँ, ठीक। चौकी तर में धऽ दिहे चौकी तर में। एतऽ पर से कोई हे, केबाड़ लगा के रखब केबाड़ लगा के हमर केवाड़ एनी टाइम लगले रहै है से हाँ तऽ तोरा कहि देली हँ हाँ। नहि तऽ देखै छियै अच्छा जाउ ने अहाँ अहाँ दर दुनिया में हाँ ये बहिन बुझलिए दर दुनिया में एगो बेटा ये आ कहीं कुछ भ गेलै जाने अनजाने में तऽ फिर कहाँ भऽ कऽ हम रहब केकरा लऽ कऽ चला रहब? पटी वाली अते एहन बात पाबनि किया तिहार बजै केकरा लऽ छियै? करै छी बहिन की कहै छी डर लऽ भऽ जाइ है ने हमरा आँय एहन ओते बात नहि खुरपाती बजू, पबनी धिया तिहार के पुता दिन भेल है। ना। ओते उल्टा खुरपाती सीधा धिया बात सब पुता। बजै छी। उल्टा सीधा नहि मैया छठी करथिन एहन छठी कुछ नहि मैया होतै हमरा के घर में कुछ नहि करथिन सबके उपार करथिन जा चलै छी बहुते काम काज अंगना में चलै जाउ, छी बहिन हमरो काम काज है। बौआ केहन खाना लगलो के बनल के खाना खाना तो हम बनेलिए तब ने बाप का आलुआ ठनक लागे खाना कथी बाप का बात खाइ छी खाना बात कर ले जाए ने खाना बने है तऽ पाबनि के दिन में लहसुन सब नहि ने पड़ै छै हां क्या बनेला हबे अपने आ तन तोहर वाली माय मौगी बनबै सब छै पाबनि वाला हां छू नहि सकै छै त ते ने बनेला कबे अपने तन वाली मौगी सबके नहीं दे कम दाल पिए ले ओने पलछंट वाला खाना बना के लो दे हैं आलूओ नहीं दे डोका चन के एक जमाइते हेतै तऽ हेतै नहि गुड़ल जाय नहि गुड़ल तोला तो गुलेबो नहीं है करता किया त नहीं त ताके उंगली हकत ऐसे गुले त केतनो गुलबा हकत तोरा के कोने चला बनबै ला बना लेलिए तोहर माँ के छूते नहि पाबनि वाला बनबै छै तऽ तऽ ई खाना तें हम बना हे खा ले हम नहीं खाने लंग बिलांग चारिगो गो नहि खेलिए अथी, लंग चारिगो गो बिलांग के एखन खाए होता खाए वाला चीज सब पड़ल आ हम जाइ छी भाई उ छोड़ल खाना खाए ला बादल आलू के छन्ना खाए ला उ सब आदत छै सब पाबनि वाला तऽ पाबनि वाला है तऽ हम की करिए हैं? खा ले, पाबनि खा ले। वाला है ओहिमे तऽ दूगो खा लेबै तऽ की घटि जेतै नहि नहि ई खायल नहि जाइ छै यौ कहाँ गेलु यौ कहाँ जा भैया छी ओतऽ या ना कनी बात कऽ लैया हमरा की कतौ रहि जाइ छी जबरे जाइ छी तबरे कतौ रह जाइ छी कतौ रह जाइ उम्हर गेल छली ओते काम काज हरदम घर तऽ में बच्चा कनिको नहि काम रहै पर ध्यान नहि रहै अहाँके यौ हमरा केना नहि ध्यान रहै ककरो चैन छी कखनो चैन छी केने अहाँके काम छलै हँ अहाँके दूध लाबे जायके छल कतऽ मिर्चे वाली ओतऽ ओ दीदी कहलखिन हँ कि दूध दऽ देब कनि पठा देबै दूध तऽ गाँव घरमे नहि ने भेलै आ पैकेटक वाला दूध वाला गाड़ी नहि एलै तऽ हम ही जा सकै छियै अहाँ नहि जा सकै छियै कनि। हमरो और काम छै बुझलियै देखै छी पाबनि वाला सबटा सामान सैत के रखलियै हन आ जाइ छै कनि काम एते सामान छलै बनल से कतऽ रखलियै सामान बनला वाला हँ जे सामान सब बनेलियै से हँ। आ फल फूल सब सबटा नुका कऽ बम्मा वाली ओतऽ राखि एलियै बौआ दुआरे बौआ देखै छै केना लुच लुच केने फिरे है बौआ दुआरे ओकरा अंगना में रखे जे पतक बजर खाने ओ सामान लुझे खाने ओ सामान लुझे अगर कहीं ऐंठ कुठ कर देलकै तऽ नहि नीक वाला बात है ना तब तऽ खराब भऽ जेतै ताहि दुआरे बम्मा वाली ओतऽ सब सामान राखि देलियै ओ तो हमला डोल छे बम्मा पुलवाली अंगना में छपता छमान के लाई खेले नहीं अच्छा कहलू जा दूध लेने आओ अहाँ जाओ तऽ कनि चलि जाउ ने हम अरे हम जाइ छी कनि दुकान हमरा नारियल सोरा सब लेके आ ठीक छै हम आबै छी ठीक छै लोके जाउ अहाँ जाउ बुझ हुनका तऽ हम दूध लए पठा देलियै आ खीर जे बनेबै से खीर मसाला नहि तऽ नहि छी हम खीर मसाला फेर केला बजेतै अगर ओ दूध लऽ के अयथिन आ हुनका कहबै फेर खीर मसाला लऽ जाउ तऽ तमसा जेथिन एक काम करै छी हुनका आबऽ तक तऽ हमहूँ तब खीर मसाला लऽ कऽ चलि अबै छी जाइ छी दोकानसँ लऽ अबै छी अपने ओहो गे हमर माय किती चलाक छै हमला खातिर चलाक के धोइ एले बम्मा पुलवाली अंगना में छपता छमान छियो छंतला केला बुझला का कि हमर बेटा नहीं बुझते आ हम अपने चलाक हम अपने चिड़ गेले छपता बात की बुझे माय अरे माय चलते हमर दाल दाल तऽ हम चलबै पात पात अखन के जाइ छी कोनो ने कोनो बहाना कऽ के आ बम्मा पुलवाली लग जाके आ चलक बाजी छै ओ तऽ छै किछु ने किछु चबाल लऽ के खा लेबै चुपचाप ना कुदै छियै ई चुंदड़ी तऽ अते लागल है जाइ छियै कहबै कि लाउ छमान के झाँपि दै छियै हमही गल घुसि जेबै ओइ ओइ।